कुछ ऐसा कर कमाल कि तेरा हो जाऊं, मैं किसी और की ही फिलहाल, मैं किसी और का हो फिलहाल कि तेरा हो जाऊं, मैं किसी और का हो फिलहाल तेरा हो जाऊं। ओ कुछ ऐसा कर कमाल, ओ कुछ ऐसा कर कमाल तेरा हो जाऊं, मैं किसी और क्या हो फिलहाल तेरा हो जाऊं, मैं किसी और का हूँ फिलहाल कि तेरा हो जाऊं। ए ढोलक वाला, हाँ। केना बजावे छ? बढ़िया से सुर आ ताल धुन मिला के बजावे अरे ना। धुन मिला के बजबै छियै। धुन मिला के बजावे अरे ना। धुन मिला के बजबै छियै ने, तू कनी ठुमक ठुमक के नाच ना। ठुमक ठुमक के? हाँ। अच्छा ठीक है। अरे हमरा के तरपा के तू बोला ना का पैबा, हमरा के तरपा के तू बोला ना का पैबा। ए राजा जी घरे अइबा कि ना अइबा? ए राजा जी घरे अइबा कि ना अइबा? हमरा के तरपा के तू बोला ना का पैबा, हमरा के तरपा के तू बोला ना का पैबा। ए राजा जी घरे अइबा कि ना अइबा? ए राजा जी घरे अइबा कि ना अइबा? सब सुख बाटे हमरा एकाही के दुख बा, सब सुख बाटे हमरा एकाही के भूख बा। अरे गवना कराला खाली एताने के भूख बा, गवना कराला के के खेने के भूख बा। हमरा के तरपा के हाय हाय। ना का पाइबा, ओहो। सेजिया पे तू सुता के अरे वाह। बोला ना का पाइबा। ए राजा जी घरे अइबा कि ना अइबा? ए राजा जी घरे अइबा कि ना अइबा? ए राजा जी घरे अइबा कि ना अइबा? भाई कनी धराव कनी। अच्छा धरा दियौ। जीजा यौ। हाँ हाँ। एलियै। की हाल समाचार या सरकार? ठीक छै, गोर लगै छी जीजाजी। हाँ, ए कहाँ गेलियौ? हरिया छियौ। ओ आगे या कना गोर लगबै त यहाँ जे आगा से हो पीछा तऽ बक्सा के आगिए में राखि देलियै। ई गिफ्ट है। गिफ्ट है? हाँ। ओ अहाँ के जे है कन्या के गोद भराई होतै, हाँ। ताहि दुआरे गिफ्ट लऽ लेलियै हन। चलू बढ़िया केलू, बैठू आउ। बैसू। लेकिन एते जे है जल्दी केना धिया पुता भऽ गेलै? की कहू, 4 दिन भेलै बियाह केला। मात्र 4 दिन? हाँ हाँ। एहि 4 दिन में धिया पुता केना भऽ गेलै? दहेज में कुछो नहि ने देलकै। हाँ। तऽ हमर ससुर कहलकै इएह एगो गोद है में इएह कन कुछो। कथी में? माने हम अहाँके समझा के हाँ। कहै छी। कहियौ कनि अहाँ। दहेज में एकरा कुछो नहीं मिले बुझलियै, एगो चटाइयो तक नहीं देलकै एकर सास ससुर। हाँ। दहेज में ओकर एके गो गिफ्ट देलकै जो गोदी में है लालनवा, उ नहिरे से लऽ के एलै, पहिले ही से छलै मतलब अथी भेल। अरे बा, यानी हमर जे ई ललमोहना के जे बहू है, तकरा सरोजनी। पेट में बच्चा नहीं रखे है। हाँ तो उहे ना भेलै दहेज। दहेज, हाँ। ओ ओहि के उपलक्ष्य में ई फंक्शन रखलकै। हाँ, गोद हाँ, भराई के हाँ। रसम है। अब अहें सोच लियौ हाँ। कि एकरा देखियौ एक सोच लियौ हाँ। कि एकरा देखियौ 1 बित्ता के है, 1.5 बित्ता के, ओ कहाँ 5 फीट के 6 फीट के है। मेहनत नहीं ने करे पड़तै। वही ना एडजस्ट केना करतै? हाँ। तें दुआरे अपन नहिरे से लऽ के चलि एलै सुविधा गोद में। दुआरे, सुविधा हाँ, हाँ, दुआरे। हाँ, हाँ, हाँ। जनमायल बेटा आ बनायल घर ककरो ककरो हाथ लागै छै, नहि सखी। हम कहै छियै, हाँ। नसीबे वाला के जनमायल बेटा हाथ भैया लागै। मौसियो चलि एलै। कते नीक। गोर लागै छौ गे मौसी। रे। अरे, रे, तुम बाप ना भऽ गेला हन, आँय? कहाँ गोर लगलियै? कतऽ अहाँ बक्सा राखै? ठीक से ना लगबी। की करियै, बक्सा में ठेस लागि गेलै। ओरिया के जो, ओरिया के बैठ कुर्सी पर। ई सब दिन के बकनेलहा रहि गेलै, गोर लगते लगते तू आर पार किया भऽ गेलही रे? शर्मानी नहीं समझै है तऽ की करतै? हाँ हाँ। ई के भेलै चश्मा वाली मौसी? हाँ हाँ। ई के भेलै चश्मा वाली मौसी? हाँ हाँ मौसी। बाप रे। अरे। हाँ। एहिमे छै से दही पौर के लेलियै हन। हाँ। आ कनिया के दिया खाय ला जे बौआ जे पेट में छै से ठंडायल रहतै। लिअ ओकरा हाथ में लिअ। छड़ा जुड़ा ले रहतै। हाँ। आ एगो और बात सुन ने। की? जखन जखन कनिया के मूड गरमैतौ, हाँ। तखन तखन जे छै से एहिमे से जे छै से शुरू कऽ दिहे बजेनाइ। ओहो हारमोनियम। ठीक छै। यानी संगीत के ज्ञान शुरुए से रहतै ने छौड़ा के। हाँ। तै दुआरे देखियौ। ठीक है, उ सब छोड़ू। अहाँ कखन एलियै? के नीक नीक एगो गाना दियौ। कखन एलै तखनी से नाचे रहल छियै। कन गोद भराइ के रसम कखनी ने भऽ गेल देखै आ छियै। हम अपन तऽ गिफ्ट देबे नहि केलियै। तऽ दियौ ने गिफ्ट, कथिया हमहूँ देखै छियै। बहिनो छियै लड़का के, जीजा छियै तऽ देबै ने गिफ्ट। गिफ्ट एते बड़ा यहाँ के फंक्शन है। हाँ। आ गिफ्ट जे कोनो नहि लेतियै तऽ यहाँ रुसि रहतियै। तऽ रुसबै ना आइ। अरे ताहि रुसतै दुआरे। केना नहि? दर हाँ। दुनिया में एगो जीजा है, एगो बहिनोई है, तऽ नहीं हाँ। कुछो देते तऽ की कहते गांव समझ के आदमी सब? हाँ। ई अधिकार तऽ होय जे बहिनोई कुछो नहीं देलके सार सरोजनी के। ये सखी देखैत रही ने की सब अनलकै या अब गिफ्ट में। देखी ना। ई लिया लाला साहेब। ई ई सरोजनी हमर के लिए। मफलर है। ई सरोजनी के दऽ देबै। ये बुझली? सखी। हमरा कनिया के। हाँ। ये हमरा सखी। मन हमर मफलर आनली। अरे ई मोफलर नहीं है, ई कनिया मनिया के लेल भेलै। हाँ, आ ई लिया। हाँ। ई अहाँ पेर लेब। ई हमरा लिए आनली। अहाँ के मन होतै अहाँ पेर लेबै, कनिया के मन होतै कनियो पेर लेतै। दुनू गोरा पेहर सकै हाँ छियै। हाँ। ये हेरा फेरी कऽ के। हेरा ये फेरी सखी। कऽ। हाँ। ये इहो गिफ्ट बड़ सुंदर छलै गे। अरे जीजा आखिर के कर है? अरे वाह। इधर सुनू ना। हाँ। एकरा सब ला तऽ गिफ्ट ले लिया, हमरा ला हमरा कथी सब लेलियै? ला। हम सब एते देर से नाच गाबि नाच रहल गाबि रहल छियै। छियै। ए, अहाँ सबके बारे तऽ हमरा मालूमे नहि रहै जे अहाँ सब एलियै। केना नहि मालूम रहे? एक महीना पहिले हमरा सबके बुक केने रहै। जे हमर सहिए बाप के कहै गोद जीजा। भरा। पहिले अहाँ जे छै से एगो धुन, नागिन धुन लगैयौ। अरे यहाँ की अहाँ जे है अथी करब। रुकू। जीजाजी चाय बेरा दऽ देथिन। नागिन धुन जे छै से गाबऽ दियौ आ बजाबऽ दियौ आए? आ नाचऽ दियौ ओहिके बाद। बजाओ बजाओ बजाओ। लड़का के गाना मौसियो सब गाबऽ नाचतै दियौ ना। ने, तकर बाद देबै लड़का दक्षिणा। के मौसियो नाचतै ना। हाँ, मौसी हाँ, नाचतै अरे, कि मौसी। नागिने डांस पर नाचतै मौसी। ए सखी बुझै छियै मौसी बोरा टोन छै, हमरा उम्हरे ध्यान जा रहल छै। लाउ तऽ। एना के बजै छियै यौ? लाउ कनि बजा कऽ देखै छियै। हाँ, हाँ। शुरू करू शुरू चलिए। करू। आओ इधर आओ। हाँ, मौसी संगे नाचू। नागिन धुन। अहाँ दुनू गोटा जे छै से नाचबै कि हम सब देखबै? नागिन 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 डांस नाचला। चल शुरू करू, शुरू करू। दियौ ना, दियौ ना, दियौ ना, हम नाचबै। हाँ दियौ ना, शर्माबै छै कथी। टेढ़े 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 देखलियै? कते नीक डांस करे है कन मौसी। अरे आखिर जीजा केकर छियै अहाँ? नहीं से अहाँ के लेकिन कोई केसियो बजावे आबे है ना। अरे पहले बैंड पार्टी में हाँ। एक एगो हमही छलियै मास्टर। मास्टर छलखिन। कैसियो के। ताहि दुआरे बजबे आबे ताहि है। दुआरे देखै छियै हम कैसियो खरीद के लेलियै हन। आब एकटा जे छै से हिनका अहाँ एगो देखाउ तऽ नाच, हम जे छै से एन्जॉय लै छी। हाँ चलो। गाना एगो धरियौ। अरे यहाँ ना शुभ घड़ी भेलै नाचे गावे हाँ, के। हाँ, नाच के देखा दियौ अपनो। रुको जीजाजी रुको। मौसी के साथे नाचथिन ना। आओ आओ। हाँ। एगो धरियौ बौआ, कोना वाला। तू जे छै से बजा। आओ अहाँ आओ गाना ना। गाबै, अहाँके गाना बड़ नीक गाबै, अहाँ गाना गबियौ ना। हाँ। अरे बोहे पूरा बैया रे ननदी, अपवा नमा करे रे सो। आ राजा जी के तोरला देहिया, अरे सैया जी के तोरला देहिया, अदर दिया करे तोरा पो, राजा जी के तोरला देहिया, दर दिया करे तोरा पो, राजा जी के तोरला देहिया। बहे पूरा बैया रे ननदी, अवनमा करे रे तो, सैया जी के तोरला देहिया, अरे राजा जी के तोरला देहिया, दारा दिया उठे तोरा ला देहिया। दरदिया करे पोरे पोर, राजा जी के तोरा ला देहिया। दरदिया करे पोरे पोर, राजा जी के तोरा ला देहिया। ए बाप रे, ए दान में झोंक पड़ गेल यौ। हैं? ना बाप। की भऽ गेलै की सखी? भऽ गेल? पेशाब ले गेल, पेशाब ले गेल। हैया शौचालय है बगल में। एतै है। हाँ। ए बाप। केहन जीजा है, कहीं देर न चलकै ने कि जनाब छुलमुत्ती धऽ लेलकै। की कहू? सखी, की भऽ गेलै? अरे जखनी जखनी जे है नचे लगै छी तखनी तखनी हमरा मुता जाइ है। छी। बुझली? आब अवस्था कमजोर भऽ गेलै ने। नली बुझली? फ्री है ना। कखनो का हगा जाइ है, कखनो का मुता जाइ है। ठीक छै, अहाँ जे छै से दियौ यौ कैसियो, इएह बजेथिन। नहीं नहीं, अभी नचतै। बीपी हाई भऽ तऽ गेल। देखियौ। नहि बौआ, नहि। एगो एगो छोट सन, छोट सन, छोट सन, छोट सन। यौ, अखन मुता दियौ गेलै। ना एगो। हिनका 5 मिनट दऽ दियौ, ओहे नाचू। अच्छा। अखन मुताइए गेलै हन, फेर किछु देर में जे छै से कथी ने हमरा झड़प फिरा गेल। हाँ। तऽ अहाँ दुनू गोटा जे छै अहाँ नाचियौ। दुनू कोइ नाचू आ हिनका दियौ। ठीक है, शुरू करो। दियौ कैसियो। हो जब से सुना है दर्द दुगुना है, जब से सुना है दर्द दुगुना है, अरे सौतीन को गिफ्ट ये अनोखा दिया है। मतार मेरा होली में धोखा दिया है, मतार मेरा होली में धोखा दिया है। हो जब से सुना है दर्द दुगुना है, जब से सुना है दर्द दुगुना है, अरे सौतीन को गिफ्ट ये अनोखा दिया है। मतार मेरा होली में धोखा दिया है, मतार मेरा होली में धोखा दिया है। हमें समझती थी बोला है, वो तो समझी थी बोला है, अमाल दू दू गो रख ले है, मेरे साथी ने बोला है। वो मुझको पाता है, वो मिलने जाता है, वो मुझको पाता है, वो मिलने जाता है, और झुमका बड़ा बड़ा उसको मुझे छोटा दिया है। मतार मेरा होली में धोखा दिया है, मतार मेरा होली में धोखा दिया है। और जब मैंने भी देवर जी को मौका दिया है, जब मैंने भी की भेलै? आइ की भेलै? भेलै देखियौ सखी, ने देखी। कन्हा के। की भेल? की भेल? बड़ा जोर से दर्द हो लागल यौ। आँय? पेट में दर्द हो लागल। दर्द हुए लगलै। ए, देखी ने सखी, की भेलै? लगै। एना से मौसी। कैमा महीना चलै हो, कोन महीना हो? की जाने गेलियै, डॉक्टर कहै छलियै हे महीना चलै। आ जाओ बाबा, जल्दी घर में ला चलू, हुए वाला है। चल चल चल। धीरे से उठा, झोंक मारतै यौ। उठा ना जल्दी, चल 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 चल। आइ रुको ने यौ, आइ। बच्चा के झोंक लागि ना जेतै। सबके जरूरी नहीं है। ना। ओ आब की हेतै यौ हमरा कनिया कनिया चटी छोड़ि देलकै एक ले तू पेड़, हम जाइ छियौ, हमरो लेट भऽ गेलौ। हमर सखी तो भी चलि गेल उम्हरे। अंदर में? हाँ। है ये अरे मर्दाबा के सखी। हैं, की भेलै? कथी ला हल्ला कने है? अया छाड़ा किलो हमरा छोड़ि देलक, करैया। हमहूँ नहि जाइ अहाँ रहू छियै। ने, अभी डिलीवरी भऽ रहल है, डिलीवरी होतै तकर बाद ने अहाँ सब यौ पहिले। कथी लए हल्ला करै छियै? बच्चा हुए वाला है। आ पता नहि की भेलै नहि भेलै। ओ तऽ जल्दी कहियौ ने, बच्चा के मुंह देखे के जाब हम। अबे यौ। भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै। भऽ गेलै यौ। आ धरऽ पड़तै हमरा। है, नहि, नहि, अहाँ नहि भऽ गेलै, जियौ। भऽ गेलै, चलू। भऽ गेलै। अहाँ भऽ नहि जियौ गेलै। ने, देखा दै छी। अरे बेटा भेलै हन, बेटा। बेटा भेलै? हाँ। यौ। अरे ई तऽ खुशकिस्मत है कि बिना मेहनत केले फल भेट गेलै। यौ, एहन भाग्य तऽ देखियौ, सबके हेबाक चाही। 4 दिन भेलै बियाह के। लिअ, आँय? लिअ, आ 9 दक्षिणा महीना दियौ, दक्षिणा, दक्षिणा जल्दी खुश दियौ। भऽ कऽ 5 रुपया के पेन। पेन से हम कथी करबै? देखिए। आ हमरा दियौ ने, तऽ हिनका पेन देलियै तऽ हमरा की देबै? अरे बाबा, कथी से लिखतै? इएह से ना। तऽ ओकरा ने देबै, हमरा कथी देलियै? अहाँ के देब हम चोरा कऽ, बुझली? चोरा आबै के देब। छलियै तऽ सखी, बुढ़िया चोरा कऽ सब नहि पाइ लिहे। छीन लेलक हमरा। कते खुशकिस्मत है, बिना मेहनते के बेटा भऽ गेलै। आँय? किस्मत एकर जगमगा गेलै। 4 दिन बियाह के भेलै आ 9 महीना, 4 दिन बियाह के भेलै आ 9 महीना के बेटा बुझियौ गोदी में ललन बुझियौ, एहनो जे हमरा हमरा अहाँ संगे एगो होय। बढ़िया गिफ्ट दियौ ने हिनका। कहाँ से अखनी दियै से जे छलै से दऽ देलियै। आब ई स्याही जब तक खत्म नहि करब तखन तक दोसरा गिफ्ट नहि भेटत। लालमोहन साला जी। हाँ कहियौ। आब अहाँ ठीक छी ने अहाँ? कन्ना खुश रहब। हाँ एक तऽ दुखो छी आ एक खुशो छी। दुखो छी आ खुशो छी? हाँ। एहिके मतलब की भेलै? आयो अहें समझियौ, गाँव में लोग सुनतै तऽ की कहतै? की कहतै? जे बियाह के भेलै 4 दिन आ बेटा केना भऽ गेलै? ओ एहि बात ले? हाँ। अरे बाप रे, बेटा ककरो रहतै लेकिन बाबू तऽ अहें केना कहत? हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।